तब ओकर नाम छै जन्म महोत्सव। सारा देवता अपना अपना विमान पर बैठ और बच्चा जन्म के महोत्सव के अवसर पर फूल के वर्षा कर रहा है, मगन में महोत्सव मना रहे भाई बंधु। और राजा राजकोष खोल देने ये आय बच्चा के महोत्सव पर आय मनमाना धन लुटा रहा है। सब अतिथि के सबके दान दो। जखन सारा अतिथि नाच के दान ल के चलि जाते, कैलाश पर्वत पर भगवान शंकर कहलखिन, पार्वती, अहाँ कने दिन के लेल घर दरवाजा के संहार करू। पार्वती कहलखिन, अहाँ कतऽ जाउ? कहलखिन, पार्वती, जे निर्गुण, जे निराकार, जे सृष्टि के मालिक भगवान, हे पार्वती, आइए धरती के धर्म उद्घाटन कर के लिए, यानी गकुल में नंद के घर में जन्म लेला। पार्वती, ते दुआरे एहि आँखि से भगवान के सरगुण शरीर के दर्शन कर जाओ, अहाँ घर दरवाजा के सम्हारू। पार्वती कहलखिन, स्वामी, अहाँ के भगवान के दर्शन कर के लालसा तो हमरो ते लालसा है ने, हमहू जाब ने। भगवान शंकर कहलखिन, अहूँ के इच्छा है तो अहूँ के इच्छा है तो अहूँ चलू, लेकिन एठा रूप बदले पड़त। एठा रूप बदलबे तबे ने काम हेतै। हे भाई बंधु, आय भगवान शंकर पमरिया के रूप, माता पार्वती आय भगवान शंकर के अर्धाग्नि, आय भगवान शंकर पमरिया रूप धारण क देखै छियै ने, बच्चा जन्मै छै तऽ अंगने अंगने पमरिया सब जे बच्चा के लऽ के नचैत रहै छै, ओहने रूप धारण कऽ के बाबा जाइत, बाबा जाइत। आब बाबा अपन ताल नाचि रहल है, नाचि रहल है, नाचि रहल है। आब जसोदा रानी अपना दासी के कहलकै, गे दासी, जते कथी थिया सबके ते दान दक्षिणा दऽ के हम भेज देलहुँ, लेकिन तू दरवाजा पर जाके देख जे कोई अतिथि और बाकी बचल है। जाबे जसोदा भेजै छथिन ओ दासी के, ताबे भगवान अघोरी के रूप धारण, पूरा विकट शरीर, गला में सर्प लपेटने, गला में मूरी के माला पहिरने, ओ विकराल रूप, जे रूप नजर में नहीं टिके थे, ओ रूप लके भगवान शंकर दरवाजा पे खड़ा भेल। जसोदा कहलखिन, गे दासी, तू जाके देख दरवाजा पर कोई अतिथि भगवान ने तैयार है। अब जे दासी जाए थे, जा दास देखलन भगवान शंकर के विकट रूप, वो रूप देख के वो दासी की किया हल्ला करे भागल जाते अंगना। दसोदा कहल के, की भेलो, किए डरा गेले, किए की किहार कटले? रानी, एहि तरह के रूप वाला कहियो मनुष्य नहीं देखलो। हे रानी, आइ हुनका रूप पर नजर नहीं ठीक रहल है, ता दुआरे हमरा से ओकरा नहीं पूछल जात, अहें जाके हुनका से पूछियो। आब यशोदा जाइत, वास्तव में वो रूप ते देखिले नहीं जाइ छै, एकदम भयंकर रूप बाबा के छथिन, एकदम अघोरी बाला रूप। तैयो दम साध के माता दसोदा जाके हाथ जोड़ी ते, बाबा, किए आलो अहाँ, की बात है? अब अहाँ के जे तरह के इच्छा हुए, इच्छा अनुकूल आय हम दान कर रहलहुँ ये, तऽ अहाँ अपन इच्छा प्रकट करू जे यहाँ के की इच्छा है। हाँ, बाबा। बउआ बुच्ची, माता बहन, भाई बंधु सब दान दके जन्म महोत्सव के अवसर पर दान दके पुण्य के भागी बनल है। प्रेम से बाजू, दान देने वालों की जय, उनकी बाल गोपाल की जय। बोल दी संत भगवान की। बाबा कहलन माता, न धन को मुझे आकांक्षा है, न भोजन का कोई अति। बच्चा को देखने के लिए बूढ़ों का आंख तरसता है माँ। न भोजन का इच्छा न धन का इच्छा। तो बाबा न भोजन धन का इच्छा, तो दरबार में आने का क्या कारण है माँ? मैंने सुना है कि तुमको घर में एक बच्चा का जन्म हुआ, वही बच्चा को देखने के लिए हमको आंख तरस रहा है, इसलिए तू बच्चा का दिखला दो। सीताराम। माता जसोदा के देखिए के डर लागत है। माता जसोदा सोचते भगवान एते सुंदर बच्चा ल के एकरा ले आओ, कहे हमरा बच्चा के कुछ कह दे तब तो मुश्किल में पड़ब। अब ते माता जसोदा बच्चा लाइए नहीं जा चाहते। बाबा माँ थोड़ा सा तू बच्चा का दर्शन करा दो। कहते जब कहते माता जसोदा अंगना में आबि के ओ बच्चा के ते लेलखिन जरूर, अचरा तर में पूरा शरीर बच्चा के झपने, बच्चा के दोनों टांग निकल के बाबा यही बच्चा है, आप दर्शन के। माँ दर्शन किया जाता है मुंह को, तू टांग क्यों निकाल कर दिखा रही हो माँ? इसलिए बच्चा के मुंह से कपड़ा हटाओ। बाबा बच्चा को मुंह पर से कपड़ा नहीं हटा, आपको दर्शन करना है तो टांग को ही दर्शन कर ले। माता मुंह पर से नहीं, माँ जसोदा क्या ले गेले वो के छिए की के छिए। जसोदा के हुई छे नी हमर बेटा ई कतो से, वो कोई जादूगिर आदमी है। मुँह उहेरिए नहीं रहल है। बाबा हल्ला करते झाँपने तोपने बच्चा के माता जसोदा अंगना ल गेलखिन। जखने बच्चा के अंगना ल जाते बाबू दरवाजा पे से डेग आप नीचा में रास्ता पर चल जाते। आब वो बच्चा अंगना में जाके छरपटा रहल है, बच्चा ऊपरे में आँख के छिछिया रहल है, कान रहल है। अब कितनो माता जसोदा दूध पियावे ते कुछ करे ते बच्चा के जते दूध पियावे तते बच्चा ऊपरे में आँख उठते ने। जसोदा कहै छै कि दासी शायद बच्चा की जोगी कुछ कदलक तोरी ला अगला इला, जते टोना टापर माता जसोदा करते तते बच्चा ऊपरे में है मुंह दऽ के छिछिया रहल है। जतने प्रेम छनि भक्त के भगवान के देख के, तऽ भगवानो के ओतने प्रेम छनि भक्त से। आइ ओहि बच्चा के इच्छा छनि शंकर जी के दर्शन करऽ के, जहिना लालसा शंकर जी के बच्चा दर्शन के आ तहिना बच्चा के शंकर। ई भक्त भगवान के प्रेम के बोलते संत भगवान की करोड़ रुपया के लाल। आब बच्चा बुझा रहल है बेदम भऽ गेलै, बच्चा के ठोर कारी भऽ जाते, ऊपरे में छिछिया रहल है आँखि उल्टा। जब कोनो चारा नहीं माता जसोदा के चलते कहलकै कि दासी आब दौड़ते बच्चा नहीं जिए, छोट कारी भऽ गेल, दौड़ते देखीते वो जोगी बाबा कोने गेल। आब जे दासी जाते देखते रास्ता धेने बाबा जा रहल है, दासी बाबा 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 रानी कहते घूमे ले बाबा। आब कते जे हल्ला केलनि तब बाबा फेर वापिस होइते। माता जसोदा बच्चा के अचरा तर में झाँपने जाते थे, लग में लग में गिर बाबा कहते माँ शायद बाबा वो बच्चा को विभूत नहीं दिया, अपना जाटा सुधार नहीं दिया, इसलिए बच्चा रो रहा है। माँ तू थोड़ा मुंह से कपड़ा हटाओ। आप बच्चा के मुंह पर से कपड़ा हटा देते, बच्चा शांत भाव। अब भगवान के नजर छनि भक्त पर, आ भक्तक नजर छनि भगवान पर। बोल दे संत भगवान। ए भाई बंधु, भगवान के नजर में भक्त और भक्त के नजर में भगवान, इन दोनों में आश्रय संबंध है। बड़ा प्रेम से शंकर जी भगवान के दर्शन कर रहा है और भगवान भक्त के दर्शन कर लेते। आब जसोदा के बुझाब के लेल अपन जटा खोल के ओ बाबा दू चारि बेर झाड़ि देलखिन, बच्चा शांत चित्त भऽ जाइते आ बाबा जाइते ओमहर माता जसोदा। एहि तरह से आइ बच्चा जन्म महोत्सव के अवसर पर चलि रहल है। ओ बच्चा के महोत्सव कते दिन, 6 दिन तक चलले। बोल दी संत भगवान की। ओ 6 दिन तक, 6 दिन तक नंद के बाबा के दरबार में धूम लागल है। जतेक अतिथि आबि रहले मनमाना दान कऽ रहल जसोदा नंद बाबा। 6 दिन जे दिन नामकरण के दिन होते, हमरो यहाँ के घर में बच्चा जन्मित है तो बच्चा के नाम क्या दिन पे राखे छिए? 6 दिन पर, छठिहार दिन। तो 6 दिन जब भ जाते तो ओ बात ते वसुदेव जी के ने बुझल छे। नंद बाबा ते नौमी तिथि जोड़े छे ने, लेकिन बच्चा के जन्म तो भेले 8वीं तिथि के ने। ओ वसुदेव जी महाराज सोचे थे जे आइ बच्चा के नामकरण के दिन आबि गेल, तो आइ ओ वसुदेव जी महाराज अपना कुल गुरु के भेजे थे। कुल गुरु के, कुल गुरु सबके अपन अपन कुल गुरु के 4टा वंश छे, 4टा वंश एहि धरती पर है। सूर्य वंश, चंद्र वंश, देवता वंश और राक्षस वंश, 4टा वंश। आओ तो हम अहाँ कोन वंश के छी? सूर्य वंश के छी कि चंद्रमा वंश के? बाजू। भागवत तो बहुत सुनलहुँ, भागवत बड़ भेल गाँव में।